अहाँ देख रहलियै हँ जे कविता अहाँके वन्दना जे छै से पढ़ैके लेल जे छै से एखन भावार्थ जे बुझा रहलहुँ हँ, तऽ ओहिमे पहिलमे ई कहै छथिन, हित हित बलिदान होयबासँ समुज्ज्वल कर्म की, मातृभूमिक वन्दनासँ श्रेष्ठ पावन धर्म की। तऽ अहाँ जे छै से देखैत हेबै जे मातृभूमिक जे छै से बलिदान शब्द जे छै से अधिकतर मातृभूमिके लेल जे छै से आबै छै। सेना सब जे छै से मातृभूमिके लेल जे छै से बलिदान होइ छै, शहीद होइ छै। तऽ ओहि सन्दर्भमे जे छै से विदित जी कहै छथिन जे हित हित बलिदान होयबासँ समुज्ज्वल कर्म की। जे केओ अपन मातृभूमिके हितके लेल, मातृभूमिके रक्षाके लेल जे छै से बलिदान होइ छथि आओर पूरा देशके जे छै से सुरक्षित राखै छथिन। अहाँसभ जे चैनसँ सुतै छियै, चैनसँ रहै छियै, से ककरा बलपर? जे केओ जे छै से सेना या जे केओ जे छै से मातृभूमिके रक्षा करै छै ओहिठाम, ओहि बलपर जे छै से अहाँसभ चैनसँ जे छै से कोनो अपन जे छै से काज कए पाबै छी। तऽ कहै छथिन जे ओहि मातृभूमिके हितके लेल जे बलिदान या जे बलि कर्म कए रहलै हँ, ओहिसँ जे छै से समुज्ज्वल कर्म, समुज्ज्वल माने की लिखलहुँ हँ, चकमक, माने ओहिसँ बढ़िआँ कर्म जे छै से एको गो नहि छै। दोसरमे कहै छथिन, मातृभूमिक वन्दनासँ श्रेष्ठ पावन धर्म की। लोक धर्म कर्म करै छै ने, पूजा पाठ ईसब करै छियै ने अहाँसब? तऽ विदित जी कहै छथिन जे जे केओ मातृभूमिक वन्दना करैए, ओहिसँ जे छै से नीक पूजा, ओहिसँ नीक धर्म जे छै से कोनो नहि छै। जे मातृभूमिके हित करैए ओहिसँ बढ़िआँ कर्म नहि कोनो छै, आ जे मातृभूमिके जे छै से अहाँके वन्दना करैए, पूजन करैए, ओहिसँ बढ़िआँ जे छै से धर्मो नहि कोनो छै। आब दोसरमे कहै छथिन, जाहि धरती पर जनक केर दीप्त ज्ञान विवेक, केहन मातृभूमि। आब जे छै से ओहि मातृभूमिके चर्चा केलखिन हेँ जतऽ अहाँके जे छै से जन्म यऽ, मिथिला। तऽ जाहि धरती पर जनक केर दीप्त ज्ञान विवेक, याज्ञवल्क्यक अमित तेजक भेल हो अभिषेक। ओहन धरती जतऽ अहाँके जन्म यऽ, ओ धरती कतऽ किनकर जे छै से मानि लेल जे अथी छनि, जाहि धरतीपर राजा जनक एहन जे छै से ज्ञानी विदेह राजके जे छै से जन्म छनि। राजा जनकके तऽ नाम सुनने छी ने? के छथिन? सीताके पिता, जगत जननी सीताके पिता जनक टाइटिल होइ छै जनक, हुनकर ओरिजिनल नाम नहि छियै। जहिना अहाँ सबके झा मिसर जे छै से यादव अथी सब होइ छै ने, राम, तहिना हुनका वंशक नाममे आगाँ टाइटिल लागल छै। हुनकर ओरिजिनल नाम छियै सीरध्वज जनक। सीताके पिताके अहाँ सब जनक नामसँ बुझि जाइ छियै। जनक 53टा जनक भेलखिन हेँ हुनका वंशमे। तऽ जनक जे छै से सीरध्वज जनक जे सीताके पिता छथिन, ओ जे हुनकर जे छै से ज्ञान दीप्त विवेक एहन जे राजा, तकर जन्म, तकर जे छै से मातृभूमि सेहो मिथिलेमे छनि। आओर ओ कहै छथिन, याज्ञवल्क्यक अमित तेजक भेल हो अभिषेक। आओर जाहि वंशमे, जाहि जनक वंशमे जे छै याज्ञवल्क्य एहन ज्ञानी, तिनकर जे छै से अभिषेक भेल होइ, से जे छै से ओहिठामक कुलगुरु होइत होथिन। जनक राजवंशके कुलगुरु के छलखिन अन्तिम राजाके? याज्ञवल्क्य। आओर याज्ञवल्क्य जे छै से ओ एतेक ज्ञानी छलखिन, हुनका जे छनि उपनिषदसँ लऽ कऽ आर वेद व्याकरण एहि सबके जे छै से एतेक ज्ञान छलनि जे ओहि समयमे पृथ्वीपर जे छै से हुनकासँ ज्ञानी केओ नहि रहै। ओकर जहन इन्टरव्यू भेलै, ओकर जहन जे छै से परीक्षा भेलै, शलाका परीक्षा भेलै, तऽ ओहि ओहि समयमे जे छै से सबसँ ज्ञानी जे भेलखिन से याज्ञवल्क्य भेलखिन एहि पृथ्वीपर। आओर ओ ज्ञानी जे हमर मिथिलाके जे छै से गुरु छलखिन, हुनकर अभिषेक जनक राजवंशमे भेल छै। एहन जे मातृभूमि, तकर हम की करै छी? वन्दना करै छी। आब तकर बाद कहै छथिन, जाहिठामक माटि श्रुतिमे पानि स्मृतमय रहल हो, वायु केर सिहकी ऋचामे घर आङ्गनमे बहल हो। केहन मिथिला, केहन मातृभूमिके हम वन्दना करै छी? तऽ जाहिठामक माटि श्रुतिमे, एहिठामक जे माटि पानि छै ओहो जे छै से वेदके ऋचासँ जे छै से हरदम ध्वनित रहै छै। जहाँ तहाँ जे छै से पूजा पाठ, जहाँ तहाँ वेदके उच्चारण, जहाँ तहाँ जे छै से स्मृतिके उच्चारण, ऋग्वेदके जे छै से उच्चारण। तऽ एहिठाम जे छै कहै छथिन जे जतऽ वायुमे यानि हवो चलै छै तऽ बुझाइ छै जे एहिठाम जे छै से वेद वेदाङ्गके जे छै से हरदम ऋषि महात्मा जे छै से हरदम ऋचाके रूपमे जे छै से पाठे करै छथिन। जाहिठामक माटि जे छै से स्मृतमय छै, एक एक कणमे जे छै से जेना बुझाइ छै वेदके जे छै से पाठ भए रहलै हँ। जकरा घर आङ्गनमे जे छै से वेद वेदाङ्गके हरदम जे छै से किछु ने किछु जे छै से पूजा अर्चना होइते रहै छै। एहन जे मिथिला, एहन जे हमर मातृभूमि, जतऽ हमर जन्म यऽ, ओहि मातृभूमिके हम की करै छी? वन्दना करै छी। आब एकर बाद कहै छथिन, ताहि भूमिक अर्चनासँ श्रेष्ठ दोसर धर्म की अछि, अयाचिक दूभि आसनसँ विमल मृग चर्म की। एहन जे मिथिला, तकर अर्चना, अर्चना अर्थात पूजा, ओकर पूजा जे छै से बढ़िआँ जे छै से आओर कोनो धर्म नहि छै। केहन मिथिला? तऽ जाहिठाम अयाची मिश्र एहन जे छै से त्यागी तपस्वी गुरु के जन्म जे छै से एहि अयाची अयाची एहन जन्म जे छै के एहि मिथिलामे जतऽ भेल हो। अयाचीके नाम सुनने छियै? अयाची, जे आइ तक किनकोसँ किछु माँगने नहि हेथिन, किनकोसँ किछु याचना नहि केने हेथिन। हुनका मात्र जतऽ ओ बसल छलखिन ओहिठाम मात्र 4-5 धूर जमीन छलनि आओर ओ जे छै से शिवके भक्त छलखिन। एहिठाम सरिसब पाही हुनकर जे छै से घर छलनि। आ अयाची मिश्रके जे छै से सन्दर्भमे अहाँसभ जे छै से पढ़बै, हुनकर बालक जे छै से शङ्कर छलखिन, जे 12 वर्षक अवस्थामे जे छै से बहुत बेसी विद्वान छलखिन। कहल जाइ छै जे स्वयं शङ्करजी जे छै से अवतार हुनकर जे छै से पुत्रके रूपमे जे छै से नेने रहथिन। आओर ओ ओहन गुरु छलखिन जे ओ जकरा पढ़बै छलखिन तकरासँ संकल्प करा लै छलखिन जे अहाँ जे विद्वान हैब तऽ अपना एहन एहन 10 गोके जँ विद्वानके अहाँ बनेबै, इएह हमर गुरु दक्षिणा हैत। ओ ककरोसँ किछु लै नहि छलखिन। जकरा ओ पढ़बै छलखिन ओकरासँ संकल्प करबै छलखिन जे अहूँ 10टा कमसँ कम जे छै अपना एहन विद्वान जे छै से बनायब, इएह हमर गुरु दक्षिणा भेल। आर ओतबी जे हुनका उपज होइ छलनि ओहिमे पपीता होइ, शरीफा होइ, अल्हुआ होइ, कि मानि लेल जाउ कोनो चीज होइ, ओही भोजन कए कऽ जे छै से दुनू प्राणी ओ निर्वाह करै छलखिन। आ जे छै से आबयवला पीढ़ीके, आबयवला जे छै से बच्चाके ओ जे छै से ज्ञान दै छलखिन। एहन जे अयाची, हुनका सन्दर्भमे आओर बहुतो जे छै अथी छै। एहन जे अयाची, हुनकर जे छै से जन्मभूमि ओहो जे छै से मिथिले छै। आओर ओ जे छै से दूभिके आसनमे चूँकि हुनका पास जे छै से ओतेक सम्पत्ति नहि रहनि, तऽ दूबि घास फूसके जे छै से ओ आसन बनाकऽ आओर भगवानके जे छै से पूजा पाठ जे छै से तखन करै छलखिन। हुनकर जे छै से आसन दूबिके आसनके मतलब मृग चर्मके जे छै से बराबर छै। तऽ जे दूबिके आसनपर जे अयाची मिश्र जे छै से तप कए कऽ जे छै से अपन छात्रके पढ़ाकऽ ओ जे छै से एहि मिथिलाके मान जे छै से गौरव आगाँ बढ़ेलखिन। एहन जे मिथिला, तकरा हम जे छै से की करै छी? वन्दना करै छी। आब कहै छथिन, खेतमे उपजली जतय श्री स्वयं धी बनि जानकी, जाहि ठामक कुलवधू बनि पूजिता छथि भारती। आब जानकीके चर्चा केलखिन। जानकीके जन्म कतऽ छनि? खेतसँ, खेतेसँ ने उखड़लखिन हेँ। तऽ कहै छथिन, खेतमे उपजली जतय श्री। खेतमे की उपजै छै? धान, गहूँम, मड़ुआ उपजै छै ने। आ जाहिठाम खेतमे जे छै से भगवती लक्ष्मीएके उपज भेल होइ, खेतेसँ ने उखड़लखिन हेँ, तऽ जतय लक्ष्मीएके जे छै से उपजले होथिन, धी बनी जानकी, यानि बेटी बनि जे छै से स्वयं लक्ष्मी जे छै से एहि मिथिलाके भूमिमे उपजलखिन, अर्थात उत्पन्न भेलखिन। तऽ एहन जे मिथिला भूमि, तकर हम की करै छी? वन्दना करै छी। तऽ जानकीके सन्दर्भमे ककरो आब बतबैके जरूरी नहि ने छै के छथिन। आर कहै छथिन, जाहिठामक कुलवधू बनि पूजिता छथि भारती। कुलवधू यानि पुतोहु। भारती जे छथिन से माण्डन मिश्रके जे छै से पत्नी छथिन। माण्डन मिश्र कतऽ छथिन छलखिन? महिषी। महिषी जानै छी ने? जतऽ तू सब जाइ छी बलुआ कारू स्थान, ओहीके बगलमे महिषी छै। ओहिठाम जे छै से माण्डन मिश्रके जन्म छनि आओर भारती हुनकर पत्नी रहथिन। आओर भारती एतेक विद्वान छलखिन, पहिले जे छै से सुगा, पानिभरनी कि आम लोक सब संस्कृते बाजै छै। ओहोके जे छै से अहाँसब कथा जे छै से सुनबै जे आदि शंकराचार्य ओ जे छै से अपन ज्ञान, अन्तिम ज्ञान जे छै से हुनकर गुरु काशीमे कहलखिन जे छै जे अन्तिम जे अहाँ सभटा चीज तऽ अहाँके जे छै से ग्रहण केलहुँ, सभटा ज्ञान तऽ अहाँके भेल, लेकिन कर्मकाण्डके जे छै से सभसँ नमहर विद्वान जे छै से मिथिलामे माण्डन मिश्र छथिन। हुनकासँ नमहर विद्वान एहि पृथ्वीपर जे छै से कर्मकाण्डमे जे छै से केओ नहि छै। तैँ अपने जे छै से मिथिला जाउ आओर मिथिलामे जे छै से हुनकर आशीर्वाद जे छै से लेब, तखन अहाँ जे छै से विद्यामे पूर्ण जे छै से भऽ जायब। ओहिठाम एलखिन हेँ आओर माण्डन मिश्र जे छै से अपना कतहु कर्ममे छलखिन, पूजामे छलखिन। तऽ ओहिठाम जे वार्तालाप होइ छै आओर ओहिठाम जे छै से भारतीसँ जे वार्तालाप होइ छनि, ओहि वार्तालापके अन्तर्गत जे छै से कहल जाइ छै जे भारती जे कुलवधू छलखिन मिथिलाके, हुनकासँ जे छै से शंकराचार्य हारि गेलखिन शास्त्रार्थ, या ओहिठाम जे छै से शंकराचार्यके जे छै से अन्तिम जे छै से विद्याके ज्ञान भेलनि। तऽ एहन जे भारती जे हमरा ओहिठामक पुतोहु छलखिन, कुलवधू छलखिन, तिनकर एहिठाम एहि मिथिलामे जन्म छनि। आओर एहन जे मातृभूमि, तेहन ताहि मातृभूमिके हम की करै छी? वन्दना करै छी। आब कहै छथिन, जाहि भूमिक कविक अपरूप कंठमे कोकिल बसल हो, जाहि भूमिक शैव कविसँ गेल रामायण रचल हो। आब कवि कोकिल किनका कहल जाइ छै? कवि कोकिल विद्यापति। पूछब। कवि कोकिल किनका कहल जाइ छै? कवि कोकिल भेलखिन हेँ विद्यापति। चूँकि ओ मैथिली गीत बेसी लिखलखिन हेँ, तऽ जाहिठामक भूमिपर विद्यापतिके समान, माने कोकिल, कवि कोकिलके समान जे छै से विद्यापति एहन कविके जे छै से जन्म छनि, जाहि भूमिपर शैव कवि चन्दा झाके जे छै से जन्म छनि, जे मिथिला भाषा रामायण लिखलखिन हेँ, एहन जे योग्य पुरुष, एहन जे कवि, जाहि मिथिलाके भूमिपर हुनकर जे छै से जन्म छनि, एहन मिथिला भूमि हमर मातृभूमि छी आर एहन मातृभूमिके हम की करै छी? वन्दना करै छी। आब ओकर बाद लिखलखिन हेँ, ताहि भूमिक चित्रसँ बढ़ि आर्य दोसर यंत्र की, साधनामय भूमिसँ बढ़ि साधन केर मंत्र की। एहन जे भूमि मिथिला, जतऽ वेद, ऋचा, कवि, रामायणके रचनाकार जनक एहन जे छै से राजा, जनक सन राजा, भारती सन कुलवधू, सीता सन बेटी, एहन जे मातृभूमिपर जे छै से जन्म छै, ओकर जे छै यन्त्र, मने ओहि मिथिला भूमिके जे छै से यन्त्र। यन्त्र देखै छी ने, लागल रहै छै कतहु, जकरा पूजा कयल जाइ छै यन्त्र बनाकऽ। तऽ ओहि नक्शाके, जे मातृभूमि मिथिला छै, ओहि नक्शाके यदि यन्त्र बनबै तऽ ओहिसँ बढ़िआँ यन्त्र आओर किछु नहि भए सकै छै, जतऽ एहन साधन जे छै से साधक सब छलखिन। आओर जाहि साधनाके भूमिके जे छै मन्त्रमय, ऋचामय, वेदमय जे छै से श्रुतिमय छै, ओहिसँ जे छै से बढ़िकऽ मन्त्र, अर्थात मिथिलासँ बढ़िकऽ आओर मन्त्र जे छै से कोनो नहि भए सकै छै। ओकर बाद लिखै छथिन, जाहि भूमिक भैरवी केर कर सुशोभित खड़ग हो, शिव जकर चाकर स्वयं, ओ भूमि सरपहु स्वर्ग हो। आब जाहिठाम भैरवीके जे छै से उत्पन्न छनि, भैरवी जे खड़ग धारणी छथिन कालीके रूपमे, हुनको जे छै से उत्पन्न मिथिलेमे छनि। शङ्करजी जे छै से अन्तिम अथीमे जे छै से उत्पन्न केलखिन हेँ, तऽ ओहो मिथिलेमे जे छै से उत्पन्न छथिन। आओर जतऽ जे छै से स्वयं चाकर यानि नौकर बनि जे छै, विद्यापतिके नौकर बनिके जे छै से उगना रूपमे एलखिन हेँ ने शङ्करजी, तऽ जतऽ स्वयं शङ्करजी जे छै से नौकर बनिके जे छै से विद्यापतिके ओहिठाम रहल एलखिन हेँ, जे मिथिला भूमिपर, ओहिसँ जे छै सरिपहुँ स्वर्ग हो। ओहिसँ जे छै ओ ओ जे मिथिला भूमि, ओ जे छै से ठीके जे छै से स्वर्ग छै। आब कहै छथिन, मोक्षमय स्मृत अतीतक बाल बोधक ठोर पर हो, ताहि भूमिक चरण भावी किएक न प्रगति छोर पर हो। आब अन्तिममे कहि रहल छथिन जे जतऽ मोक्षमय स्मृत अतीतक बाल बोधक ठोर पर हो, जाहिठाम ई मोक्षमय आओर विद्या आओर एहन एहन यशस्वी, एहन एहन जे छै से राजा आओर हिनकर जे छै से जन्म छनि, जे बालबोधक ठोरपर होइके मतलब कहलखिन हेँ जे एहिठाम विद्या गारा छै, यानि विद्या जे छै से एहिठामक मुख्य जे छै से पेशा छियै। एहिठामक विद्या जे छै से बहुत नीक छै। आओर ताहि मिथिला भूमिके जे छै, ताहि भूमिके चरण भावी किएक प्रगतिक छोरपर हो? आ से मातृभूमि मिथिला आइ प्रगतिक छोरपर किए नहि छै? विकास जे छै से ओहिठाम किए नहि भए रहल अइ? मातृभूमिक माढ़ि माटिसँ बड़ी श्रेष्ठ आर दुलार की, जन्मभूमिक निमित्त शीशक दानसँ लघु आर की। तैँ कहै छथिन जे हे युवजन, मिथिलाके जे कोनो भी अतीत, ओकर जे छै से स्मरण करैत, अपन मातृभूमिक वन्दना करैत, एकरा जे छै से अहाँ की करू? आगू बढ़ाउ। आओर एहि एकर पूजा आओर एकर बलिदानसँ जे छै यानि एकरा जे छै से शीश चढ़ेलासँ आओर कोनो जे छै से पूजा नहि भए सकै छै आओर एकर बलिदानके आगाँ आओर कोनो कर्म नहि भए सकै छै। तेँ अहाँ जे छै से अपन कर्मके आधारपर, अपन इतिहासके आधारपर, अपन योग्यताके आधारपर एहि मिथिला भूमिके जे छै से आगू बढ़ाउ आओर ओकर प्राचीन गरिमाके जे छै से कायम राखू। इएह जे छै से भूमिके वन्दना छै आओर इएह कविके कामना छै।